हमर बच्चा आ हमर जान दुनू ठीक सलामत रहे, बुझलियै? अहाँ जब तक हमरा संगे छी तब तक किछो नहि भऽ सकै छै। किया कुछो होतै? प्रेम केने छियै ना, कोनो खेलवाड़ थोड़ी केने छियै। रे बा, झटक के जे चलै छियै से बदनामियो भयल जा रहल है, ततेक भऽ गेलै हन कि दिक्कत होइ, लेकिन करिए की, समझमे नहि आबै है। आबि गेलियै? हम बुझै छलियै कि अहाँ पहिने से आके ठाढ़ हो। की कहै छी? पहिले से केना नहि इंतजार करी? कोनो दिक्कतो परेशानी होइ है? देखियौ, एहन जानमे दिक्कत नहि होतै। हँ, तऽ जे जे कहै छी खाय पियै लए, खाइ छियै ने? सब किछु करै छी। कि हमरा टेंशन बढ़ैत रहै, घर पर रहै छी अकेले तऽ माथा काम नहि करैत रहै हमर कि केना होब, केना नहि रहब, बुझलियै? मोबाइल छलै तऽ मोबाइल फड़वा लेलियै हन कहाँ दून। की करियै तऽ? लेकिन कोइ दिक्कत नहि, बुझलियै? एकरा जे है ने सुरक्षित से रखू आ अपनो सुरक्षित से रहू, किएक तऽ हमरा मन नहि लगैए। हम चाहै छी कि हमर बच्चा आ हमर जान दुनू ठीक सलामत रहे, बुझलियै? अहाँ जब तक हमरा संगे छी तब तक किछो नहि भऽ सकै छै। किया कुछो होतै? प्रेम केने छियै ना, कोनो खेलवाड़ थोड़ी केने छियै। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे। तैं कहली एते प्यार करबै कि लोक याद जरूर रखतै, कि एतऽ तक आबिके कतेक एहनो सुनैत होबै कि लव भर कहाँ दुनू ढीर पेट कऽ दे या छोड़ि दे। हम ओहिमे से नहि। ओ हमरा बुझल छै, आदमीके पहचान तऽ एक बेरमे भऽ जाइ छै। तैं ने कहली हे, सब दुनिया एक तरफ भऽ जेतै लेकिन कलुआ अहाँके लवर अहेँके तरफ रहतै, बुझलियै? रही पड़त की। आँखि किया नहि हमरा बाप माय फोड़ि दे चाहे कोइ दुनियाके, तैयो ताकबै बात अहेँ एते तरफ। आगाँ तक चलि गेल छी, आब तऽ धिया पुता हुअ वाला छै। हमरा अहाँके प्रेम के बीच में ई यादगार ई बन हमरा पता है कि की? ई हमरे वाला बच्चा है। हाँ। नाम ले अहाँके घर वाला एगो थपा दुनिया गेल के है। लोग जानै छै जे हमरा घर दुनिया के लिए वएह तऽ हमहूँ कहै छी, ई हम ही अहाँ घर बुझै वाला छियै ने कते दिन से बाहर छी से तऽ अहाँके नहि बुझल। तें ने कहै छी, लेकिन तैयो तऽ लोक तऽ कहै कि अहाँके घरे वाला वाला है। ई हम ही अहाँ ने बुझि सकै छियै कि हमर वाला ई है, ठीक? सही। तें दुआरे कहै छी तऽ अगर कोइ टोकै गाँवमे तऽ ठोक्का जवाब दियौ कि हमरा घर वाला वाला है, आ कहत किया कि दोसर वाला है। सब स्पष्टे बुझै कोई नहीं छै। कहि सकै छै। हँ, तऽ इएह बने सब बनेने जानै रहू छै जे हमरा आ घरे समय आबे दियौ तऽ दुनू के साथे लऽ जेबै, बुझलियै? हमरा कोइ आपत्ति हाँ, नहि। तऽ आब लैए जाय पड़त। कहीं ई बच्चा अहाँके घरे पर भेलै तैयो कोइ आपत्ति नहि, जे खर्चा पानी होतै हम देब। हाँ, तऽ बच्चा लऽ के चलि अबै। आ नहि एहनो माइंड हमर घसकलै तऽ इएह समयमे एनाहिते हम घर लऽ के चलि जेबै, हमरे घरे पर होतै। कते प्रेम करै छियै हमरा? तते कि की कहू अखन हम, लेकिन ज्यादा बात नहि कऽ सकै छी, बुझलियै? करबै ने तऽ कनि दिक्कत हो जेतै, हमहूँ चलि कियाकि जाइ छी एहि कोनो हालमे देख मिलबै लेब। तऽ की कहतै कि कलुआ एना एना एगो मौगीसँ भेटै छलै, हाँ। जे मौगीके एना ओना है नहि, कनि बुरा नहि सोचतै? हाँ। ताहि दुआरे कनि एहि टाइममे कनि कमे समय। ई नहि छलै तऽ कते टाइम दै छलियै? कोनो तीन बात तीन घंटा, चारि चारि घंटा रहरिएमे रहै छलियै, याद है ने? तऽ अखन जाउ, आ जब ई भऽ जेतै तब तऽ फेर तऽ लहरिया लूटऽ राजा की। रातिमे लेकिन घरमे जे अबै छी तऽ पहिने फोन कऽ लेब, कियाकि हमर दियादनी सब बतियाइत रहै छै ने हमरा से। ठीक करा लेलियै? हाँ। तऽ ठीके छै, तऽ जाउ, ठीक छै? ठीक छै। कुमार रहै छै छौड़ा सब तऽ जाइ छै एने ओने, तऽ लोक कहै छै बियाह शादी नहि भेल छै। कनिया, छोड़ा नहि एल ने? जानिते छथिन बाबू जे ओकरा मोन लगै छै घरमे। आँय, जब तक सुन्दरीके मुँह नहि देखै छै तब तक ओकरा पेटके पानि पचै छै। ककरो एहन धिया पुता होतै बाल बच्चा? काज ककरो नहि है कुमारमे गाँव अगर में कोइ है बेटा जगह बेटी नहीं गलती करै छै तऽ कहै छै हैं? कि जे है शादी बियाह कऽ देबै ने तऽ सुधरि सुधरि जेतै। जेतै। आ जकरा घरमे बहू छै, जब ओकरा सुन्दरकिए चाही तऽ उहे समयमे कहिते ने रहै ई हिनकर तऽ आज और हमरा बिगड़ एहन गेलै लड़की जिया चाही, से ओहन शादी के चाही। लिए और बिगड़ल जाइ। आँय? हैं? आब कहथिन जे हम केना एहि घरमे रहबै आ केना कऽ की करी। उ गेल हत ओकरे देखै लए मोहनी मूरत, आ की खीर नहि खीर कुछ पते नहि चले ओकरा, की सुहा देने जड़ी उड़ी कुछ समझ हमें नहि आवे। आ कोनो लोक ने कोनो हमरा तऽ गाँव में चले नहि दे, थू थू करे चारू तो हमरा दे बेटा केहन भेल तोहर देख। थू थू करते नहि। आँय, बूढ़ पढ़ै लए एलखिन हन, आइ तक गाँवमे कोनो शिकायत नहि सुनलियनि हन जे तोहर ससुर एहन केलकऽ, कि तोहर ससुर एहन छ, कि तोहर साउस एहन छ, कि फलामा एहन छ, कि चिल्लामा ओहन छ। आ तकर बेटा जे नक कटौना हेतै तऽ की कहतै लोक? लोक हंसे है चारू तरफ, आ ई छोरा समझ नहीं पावे जना बाप के की पड़त नहीं पड़त से। हाइये। बे रे, की बलबा से कर, की करबा से कर। तुम दिल आ वहाँ की ईंटा धड़कन गिरल छलै, पूरा ईंटा सेतलियै से नहि अरे देखल? सैतल ही ठीक है, मान के चलो काम के लिए हाथ बटेली कनी, आइ काम के लिए 10 दिन याद रखिया, हम तऽ काम करै छियो। की कहै लए चाहै छथि? तू कतऽ गेल ये अहाँके मोनमे की यऽ से कहू। बताब, अहाँके मोनमे क्या से बताबू। हमरा मन में ई छै जे मनुख जकाँ यहाँ या तऽ घर में रहू या तऽ बाहर परदेश जाउ कमाइ ओ तऽ हम बनसुगर जकाँ घूमै छियै आँय? करबे करै छियै बनसुगर जकाँ तऽ माटि उपटने फिरै छियै माटि है ना उपटने ओहि घूमै मौगी के अहाँ पीछा छोड़बै कि नहि छोड़बै आब लिअ फेर ओ मौगी के घसपीट के लइए आबे किया नहि लेबै से ये किया छोड़िए रे बंसुगर तू देख ले हम अब मान पिता रहलो बहुत हमरा देखा। तू ओहि मौगी के छोड़ा के पीछे केना छोड़ दही आ चुपचाप कमाई ले जो बाहर सीधा फाइनल बात बुझक भली हम अपना मौगी के छोड़ देब लेकिन ओहि मौगी के नहीं छोड़ब अरे। आ ओकरा मौगी यानी मौगी नहीं कि कहब हम जे घर में एलियै तू से हम हमरा गांव में बाहर रहे देबी कि ना देबी चल देबी गांव चल बता देबी भाग। त की और हम- पंचायती बैठे देबी कि नहीं बैठे देबी हमरा तू जे गलत के काम तोरा कथी करता हो अरे। गवा किया कथी नहि कर करतै? किया नहि ए। की करतै आँय? ए किया कुमार नहि बात छी रे करतै? शादीशुदा छी तू हैं? ओ शादीशुदा छै हैं? तऽ ओहो शादीशुदा है बुझल ह बाप बुझल रे। रे सारा दुआ हे जा जे लड़की वाला जे टोन तोरा की से नहीं वाला। भेलो से ओकरा से भऽ गेलै बच्चा भेलो नहीं भेलो सही आ ओकरा बात। बच्चा है सही बेटा बात। बेटी होय रे वाला है जब हमरा रे बच्चा कर नहि लुठवा गांव में हमरा चले नहीं दे रे थू थू कर दे सब चारों तरफ रे केहन हमरा कहते हम कहत हमरा कहते तऽ हम मैनेज कऽ लेबै तोरा कहतो जब अहाँके बच्चे लैके छलै अहाँके बच्चे जन्मोबै के छलै हमरा नहि भेलै बच्चा तऽ कोनो कुमार की छोरी के बियाह कऽ के लऽ ए हम नीके सुखे चाहे छियै कि तहूँ रह हम ई नहि चाहे छियै कि तोरा मारियो पीटियो कोई मारलियो तू ही मार मार खाए वाला चाइल करै छी अच्छा बुझली ने दुनिया में एक चीज कान खोल के सुन लिअ है ना धन दौलत अगर छिना जाइ छै औरत के तऽ सब चीज बर्दाश्त करै छै लेकिन अपन सोहाग केकरो दोसरा के हाँ मौगी तऽ छौरी संगे बुझी बैठ नहि सकै तोहर सुहाग छिनाइए गेलो की रे करबै कलंका छिना रे गेलो, मर्दाना घर कलंका में आगि लगा शांत देबो। रह ना रे हमरा कोई कहीं बगल कोई तोरा कुछ नहीं कहता और कुछ हो नहीं, नहीं। ओ प्यार मोहब्बत को हम अरे, अरे भागे वाला नहीं छो गामा छी गांव के नहीं कुछ कहते जाइत पानी सब बैठ देतो रे हे खाओ ना भोज जे खा ले जाइ छी हाँ। ओहो ने खा ले देतो हाँ, तऽ कहै छै लौआ गाम- बाबा सब एक बैठ बात देतो। बताबा हम तऽ कहै छन अभी तक तोरा गांव में कोई टोकल कहन कि तोहर बेटा कलुआ है ना ओइ मंग नहीं, है कल कहन पूरा नहीं बुझल कोन आब जे तू अखन कहै छी एना ना बात है बच्चो है ओ घर के ई बात तऽ मतलब- घरे में रहतै ये सुनू ना चल। देखियौ अगर कऽ कऽ ककरो लऽ आनल रहितियै दूसरा गाँवसँ तऽ ई समाजमे अहाँके एक अलग इज्जत मिलते रहे जे हमरे नाम लगा दितियै जे ओकरा नहि बच्चा भेलै तऽ हम कैलियै लेकिन गाँव समाजके ओहो बेटी पुतहु छियै केकरो कतेक के हम- लोक की कहत ओकर सिया तऽ छोड़तै हमरा समाज के डर भर रहे है सबके हम घरे घरे जाके नहीं कहबे हमरे वाला बच्चा चले हम प्यार करे चले एते हमरा फरमाइश नहीं करे के है रे है तऽ है बच्चा के कहतो अनरिया जनमल लोक हमर वाला विश्वास कर के जानतो गाँव में जे गाँव तोहर बच्चा गाँव छौ? के हमरा नहीं मतलब आँ? गाँव के से हमरा नहीं जानतो माने सारा मतलब दुआ? ओकरो घर उजरते आ तोरो घर उजरतो देखो हमरा प्रेशर नहीं दो नहीं तो उन्हीं से परेशान टेंशन एक बात कान खोल के सुन ले मनसा अगर ओइ मौकी घर ढुकलौ त तोरा हम जिंदा नहीं जला घुसबे करतौ, घुसबे करतौ। का डराम तोरा बम को ये ई घर ओकरे नाम कर। एकरा सब नटंकी झाड़ दे छौ बाप रे धूप है जाए के मन नहीं करे के भौजी हाँ बौआ कहू ने कतऽ जाइ छियै अहिना घूमऽ बुलऽ लए डॉक्टर कहने छै ने जे खाना खेलाके बाद जे छै से चारि कदम टहल बुल लेबै ने तऽ नीक रहतै हमरा लेल माने कालू भैया के माने ढीर पेट लेकर माने घूमि रहल छियै ने के कहलक अहाँके के कहलक पूरा गांव में ढिंढोरा है पते नहीं ने तऽ पता चलऽ दिअ केकरा नहीं मालूम है हाँ तऽ पता कि माने कालू भैया जब के भर गाँव के बुझले छी तऽ अहाँके पता चलल तऽ अहाँ किया हमरा लग मुँह उठा के चलि एली मुंह उठा के हम कहला हैं कहलू है तऽ पता है तऽ और अच्छा बात छी ने ई सब कर्म करे से गाँव- नीक कहे जा जब ई कर्म करिए के अरे छल प्रेम तऽ भगवान कैलखिन तऽ भगवान के कोनो नहीं हंसलकै हे भौजी। हमरा हंस के की करत लोग जब ई की कर्म करब? करिए के छल तऽ कनी हमरो मौका दे देते हमहूँ तऽ छली देवर अहाँके देवर जे छलिए ना तऽ अहाँके मुँहे नहीं नीक छल अच्छा, हमर मुँह के संगे संगे अहाँके पास दिलो नहीं छल बुझली आ हमरा कलुआ में सब किछु हाँ हमरा माने भेटल। हमरा में कुछो ना बुझली? कलुआ में बड़ हाँ हे जा भौजी आ ई बाजा से पहले ना चार बेर सोच ले बुझली कथी जे सोच जे ले? अहूँ के मौका दे हमरा हाँ, कभी तऽ धंधा वाली बुझै छी प्रेम कैने छी प्रेम ई बाजा से पहिने ना 14 बेर सोच ली जे अहाँ हमरा हम अहाँ के पता नहीं नहीं हमरा धंधा वाली बुझने कथी छी हम सोच के बोलू धंधा वाली बुझने हाँ छी धंधा वाली हम बुझबे कर छी जब ओकरा शादी भेल ओकरो घर वाली है अहाँ के घर वाला है हाँ। तो हम बोल देली तऽ एहिमे हमहूँ तऽ दियर छली हाँ, हमार छली हम अपना घर वाला के धोखा दै छियै चाहे हम ओकरा रखले छियै की करै छी नहीं करै छी हमर मैटर छी तऽ। अहाँ के दाल किया गलैया से हमरो कहू तऽ ने हाँ तऽ हमरो मन केलक हँ तऽ कहि आँय? देलू हम मन कुमार बार कैलक छलियै हँ, न कहै छी ए, बौआ पता की कथी किछो हमरा से में किछो कथी बदला कथी तऽ लागल कथी है ठनकाइए देबो हम ठनकाइए देबै बेजाय बात चोरवा ना- छिनरा यार, रे। कथी बाबी चोरवा बोहा छिनरा के नहि पोता फेर गाली देबै हाँ तऽ गाली दे गाली दे आके गाली देलुआ, गाली देलुआ। तऽ तू के किया कह देली रे हमरो मौका दी थी हाँ तऽ कलुआ से करबाबै छलै तऽ हमरो सब मानी के प्यार कऽ लिअ हाँ रे 14 गो से प्यार नहीं होइ छै एकटा से प्यार होइ छै या प्रेम जा। होइ छै बुझले ने, जो डूब जो के मर जाब अहाँ। ए कहला तू डूब जा के जा। मरना रे तू डूब के मरना हम अखन किया तक ले मरब? कोनो मुंह में अहाँ नहीं मरब, हगल अहाँ पाऊ अखन तक ले कोनो मोछ पर नहीं छियै गाम घरमे हे भगवान आ सुनत काका की कथी लए टोकि देलियै रास्ता पेरा कतौ जाइ छियै तऽ आब टोकि देलियै। देखियौ टोकि देलियै तऽ कहै छथिन कथी लए टोकि देलियै टोकि देलियै से कहीं जाइ है लोक कोनो काम से तऽ टोकि देलियै सीधे तऽ नहि तकलीफ होतै घरमे पुतोहु छनि आँय हूँ आ तखन ई कालू बौआ ई नंगराके घरवाली जे छै ललिया कालू बौआ वाला बच्चो छनि कहाँ दिन पेटमे सुनै छियै ई बता मतलब ई अहाँ भाँज लगेने घुरै छी केकर वाला बच्चा है पेट में नहीं है एगो से? चीज सुनऽ तऽ हमरा आँय? कहै छथिन भाँज लगेने फिरै छी आ भरि गाम जे हल्ला छनि से मूड़क देथिन मुने ने आँय? अहाँके तऽ बेसी पता रहै सब कुछ रहै हमरा कथी पता रहै आँय? छै तऽ हम तऽ बुझि हमर नालायक है बेटा तऽ हम की करी ओकरा बेटा जब करै अपन दियै छनि तखन तऽ हमरा एहन बात किया कहै तऽ छनि फेर? अहाँके पता रहैया करै ई छनि बात पता रास्ते नहि पर रहतै? कतौ टोकि दे आँय? कान ते बतबे कतौ कोई सुनने लागल सुनते लोग की कहता हमरा सुनै आँय? छनि से भरि गाम सुनि कऽ तऽ हमरो लोकके कहलकन तखन एलियन कतौ बुझलखिन एकांत में कहती घर पर बुला के कहती एकांत में जे केना कोई घर पर सुनते बजा कोई के नहीं केना सुनते कहतियै से अहाँ पहिले जतऽ कहू मिले तऽ। तते टोकि दै छी आँय? जते मन तऽ तते कोन खराब ओतऽ आँय? मिललखिन आ तऽ कहलियै ने बेटा ओहन काज करै छन तऽ बेटा तऽ बुझले कलंका भऽ गेलै हमर की करियै मारि दियै जब कऽ दियै मारि देथिन लेकिन सम्हारथिन आँय? ने से ओकरा पहिले सम्हार कहथिन। थाकि गेलियै कते ओकरा सम्हारियै आँय हमरो सब दू दिन से खानो नहि खाइ छोरा घरमे घरमे एहन पुतोहु छन से पहिले कहौथ आ तकर बाद ओकरामे की राखल छलै से कहौथ तऽ पहिले आ ई गाम घरके संस्कारहीन जे अरे बेटा ओ केलकन औरत खराब है हमरा मालूम औरतो खराब है उ औरत बुझलियै तऽ खराब छेबे करे अब केना ने केना एगो के फैस जिंदगी- लेलकै आब समझ से बाहर है एगो के जिंदगी बर्बाद केलकै ओहि फेकुआ बेटा के देखै छथिन ओहि गाममे जे छलै बसैठा वालामे तऽ ओकर की कहै छै एनाहिते धिया पुता फल्ला चिन्ना भेलै तऽ ओ छोड़ा पर भागल फिरल से पहिले कहतै केस मोकदमा सबटा भेलै आब की नहि बताउ। भेलै हँ आब हिनकर बेटा ढुकल ने तऽ हिनका भेल चारिटा अरे, पाँचटा के जिंदगी बर्बाद उ केलकै। एनाहिते उ करे है उ औरत बुझलियै हकीन। चिकन चिकन लड़का सबके पटेने घुरे है हाँ। पाइ दुआरे करे है कि कै दुआरे करे है कि जमीन जथा लोभे करे है आब की जान गेली आब फंसा लेलकै आब कहे है लेना हम ओकरो रखबै ओकरो रखबै तऽ किया अरे, ने रखतै ओकरा ओकरा में कथी छै ओ गोर छै आ ओ कारी छै सएह ने अपना कोनो बेटा छै ने हम अथी से नहि दूधक पूछै छी उ परी। कहै जे हम ओहि लड़की के रखबै से कहै छै आब हम ओकरा की कहै से बोलू आब हम कहलियै गाँव घरमे हमरा चले देत आब ई तू जे ओकरा रखबै तऽ कहै हमरे वाला बच्चा है हम रखबै आब तऽ हम कहीं के नहि छियै ई जानै छथिन जे हिनके वाला छै कि उ दोसर छौड़ा वाला छै। कहै आ ओकर वाला ओकरा घर वाला वाला किया नहीं छौड़े कहै जे हमर घर वाला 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 सुनो तऽ घर वाला वाला छै कि तेसर यदि ओहने औरत छै तऽ तेसर वाला छै कि चारिम वाला छै से कोई देखने से छै तऽ ओकरा पर कोनो विश्वास नहि कोनो विश्वास जे सात नहि। जगह मुंह मारे है उ केना तऽ ई विश्वास घर में करतै राखथिन से पहिले कहत अरे हम नहि उ छौड़ा बजे हम किया बजे हमरा तऽ विश्वास नहि ओकरा होइए सुनत 7 घंटे के पानि पीने अपने उ औरत उ जिनका बेटा के कालू बुआ के केने कुछो नहीं हेतन बुझलखिन ई घर नहीं ढुका दिहे तऽ कहथुन जे बाहर भीतर जो कमाइ ला गाम घर के संस्कार हीन करे छै से तू नहीं हीन कैल कर घर से ओकरा निकालि देबै देखैत रहियौ ने हमरा बड़ी आब गुस्सा हाँ, लगैए तऽ माथा घरे नहि से काम निकालि करे देथुन ऐसन जाओ नीक, घर से सेहा ओकरा नीक निकालि देबै रहतन, बाप रे बाप पूरा क्या है दिलो कोनो का बेजाय ना बात बोलै छी। पूछो ओ सनम कल भैया की बोल बुआ ओ तोरे खोजे छलियै कथी ला अरे काम छला बोल ना रे काम है तऽ की हो जेकरा जरे तोरा चक्कर चले हा तऽ ओकरा जरे हमरो कनी सेट करवा देता हमरा चक्कर चले तऽ सेट करवा दियो ओ खोल के कहियो कि लाली भौजी जरे जे चक्कर हो ना तोरा हाँ तो कनी हमरो मानी प्रेम करवा देता प्यार कर लेती हम एके झापर मारो कि नेच के गिर जेबी है कि देबी पैंट बुझली ने फिर रे ओकरा से हम प्यार करे छियै बुझली ने ओ प्यार कर छा तोरा बहु हइये है तैयो प्यार करे छो हम तऽ कुमार बार छी तऽ हमरा बहु बुझी बुआ नाम ले है हमर बहु वएह है ललिया ओ, बुझली करवा ने देना। रे उ बच्चो जे हो हमरे वाला है ओकरा नाम ला से है अब उ बुझी बहुत जल्दी बौआ जे है ना उ हमरा घर में आवे वाली है ओ तो ऐसन कर ना हम तोरा खिएबो पिएबो खर्चा बहुत करेबो से रे मजाक में उड़ा रहल छो बेर सीरियस नहीं करे तो मारे लगबो पक्का ओ कहै तो छी हमहूँ मजाक नहीं कहै छियो रियल बात हां बोलै तब छियौ। जबान पर लगाम दे जबान। जानी ना तोरा तऽ बहु हइये बोले तऽ। शर्म नहीं होय रे हैं तूहो मजा मार हमहूँ मजा मार माजा मारे वाला नहीं है कोनो ई छौरा छोरी वाला खेल तू नहीं कोनो है कि ओकरा चल चल दोस्त हूँ मजा ल लिया हमहूँ ल लेबे तू कथी बियाह ये केने छी? प्रेम है प्रेम प्यार है तो तू बियाह केने छु की बियाह के नीचे बुझली तऽ बियाह बुझी भेले है बौआ ए तऽ ढिंढोरा पीट देबो आरो कहीं एना फसाइए देबो हम बुझी ज्यादा। कि तोरा आब दूगो भौजी भेलो एगो हमर कनिया जे ओरिजिनल है से देबे आकरो ओरिजिनले बुझ डुप्लीकेट न हम घर में जे है ओकरा भौजी माने छै जेकरा से प्यार कर छु ओकरा हाँ। ने ओकरा तऽ हम घर वाली माने ओकरा से हम बियाह कऽ लेबै तऽ मारबी ना बहुत जल्दी बियाहो करे वाला छियै घरो लाबे वाला छियै बुझलियै ने आ ई जबान पर जे लेलियै ने भाई हंसी मजाक में उड़ेलियो हन कोई बात नहीं छोट भाई छै मजाक केला लेकिन ई गलत सोचो अगर एहन बात जे कहै छी तऽ एहन बात ककरो नहि कहे के मारतू ठीक है ना बुझलियै खाए ने? खेबा ना नहीं खाए देबा तऽ खाइयो नहीं देबो हम भर अहिरे बा, तोड़वाइए तू- देबो हम तोर हो क्षमता तो तोड़वा दी हाँ तो देखो क्षमता ना हो तो फोन पर तोड़वा दी। पकड़बो वीडियो बनेबो आ पूरा घर पंचायत में ढिंढोरा पीटे पीट देबो दे के आनबे आराम से कबे हमर बहू है हाँ। पंचायतो वाला के मुंह केहनो दुन हाँ, भऽ तो देखा ना केना ना पंचायत बैठो है पंचायत बैठेबो हम। ई मर्दाबा हमरा पाजा से बेपाजा भेल। कनिया। ओ दीदी। हँ, कथी भेलै? कथी लए भन भनाइ छियै? धौर, कथी लए भान भानेबै? जन एने छथिन, कोनो बात छुपल छै से कथी हमरा घर के खिस्सा पिहानी। हँ, से बात तऽ ये कनिया, सुनलियै हन जे कहाँ दिन कालू बुआ वाला ओहि औरत के बच्चो है पेट मे। ये केना नहीं रहतै, केना नहीं रहतै? अहाँ कहू दीदी, जे मान कऽ चलू मर्दाबा आ मौगी जखनी एकठाम होइ छै तऽ धिया पुता कोनो नहि होइ से ई बात अहाँ नहि बुझै छियै? धिया पुता हेतै, लेकिन कनिया, कोन विश्वास छै ओहि औरत के जे अहीं कालू बुआ वाला छै कि ककरो दोसर वाला छै जब कि हमर तेसर वाला मर्दबे छै कहै छै से खिस्सा। पहिले कहू। हमरा कहै के मतलब, आब ओ बात तऽ अहाँ जानबै जे केकर वाला छियै। हँ। लेकिन जब मर्दबे हमर कहै छै जे हमरे जनमल छियै, तऽ आब ओकरा की कहबै? मर्दाबा के नून की पड़ि कहबै कऽ से खिया कहू? देने यऽ, बुझलियै? नहि तऽ अहाँ एहन सुन्दर बहु घर मे तऽ बहु के धिये पुता नहि आ ओहि मौगी के धिया पुता से हमरा पहिले कहू। कहियो तो बहू के आँय? वैल्यू नहीं देलकै। ई खिस्सा पिहानी की कहूँ दीदी, हम अपना माय के जे कहली धोछिया के जे एना एना हमरा ई घर में गंजन होइ छै, हम नहीं रहबो, हँ, हम चलि आयब। अहें कहू दीदी, बर्दाश्त होइ छै? नजर केना के सामने बर्दाश्त हेतै? बर्दावा जाइ छै। दुनिया मे लोक के मौत बर्दाश्त होइ छै, लेकिन सौत नहि बर्दाश्त होइ छै। आँय? बुझलियै? हमर माय कहै छै कि हम तोरा अनबो, एतऽ रखबो, एते खर्चा बर्चा कऽ कऽ बियाह शादी करी। तऽ माय नहि बुझै छै, अहाँ नहि कानू, बुझलियै? माय नहि बुझै छै जे ई स्थिति, ओ नहि बुझै छथिन जे ओ स्थिति भऽ गेलै जे औतै 10 दिन तऽ मन भूलि जेतै, से पहिले कहू। न आँय? कहै छै हमर माय, आब मोर खप ओहि घरमे रह, जेना हेतौ तेना, तोहर घरवला छियौ, तू ने शासन करबी, तू ने ओकरा आब रास्ता देखेबी। अहीं कहू, एक बेर बजै छी मर्दबा हमरा घरमे मुँह चापि कऽ मारैत रहैया, कहै छै जाहि दिन आवाज बेसी उठेबी तऽ खत्मे कऽ देबौ। शासन तऽ ओ देखैतथिन ने जे हँ, अहाँ एना करब तऽ हम केस कऽ देब, मोकदमा कऽ देब, हमर बेटी मरि जायत, दुनिया जहान हैत, घरमे कतेक रङ्गके अब्बा लोकके उड़ै छै, से पहिले कहू तऽ। माँ अहाँके अपन माँ नहि छथि से? अपने माँ तऽ छथिन। तखन तब किया ने हुनका दया छै, से पहिले कहू तऽ। बेटीके ई हाल सुनलखिन हँ, कोइ जे सोचै छै जे हमर बेटी सौतीन तरमे रहए, से पहिले कहू तऽ। लेकिन कोइ बात नहि दीदी, ई मर्दाबा तऽ हमर बात नहिए बुझै छै, लेकिन जाहि घड़ी ओहि मौगीके लऽ कऽ घरमे अयतै, या तऽ ओहि मौगीके मारि देबै या तऽ हम मरि जेबै। सुनू ने। दूगो अपने मे एगोटा हमर हेतै। बात सुनू, मौगी के आबऽ दे के घर में कोशिश नहीं करब, बुझलियै ना? की करियै? हाँ, मौगी के जब आबऽ दे मुँह के से हमर परचट्टा पर यै बुद्धि कनिया, छै, सुनू ने, अहीं कालू बौआ लऽ कऽ नहि छै, एकटा ओहि गाममे फेकुआ छलै, हँ, बसैठामे, तकरा लऽ कऽ एक बेर एनाहिते हल्ला उठल, एनाहिते बच्चा भऽ गेलै पेटमे, केस मोकदमा दुनिया जहान भेलै, तऽ की कहै छै, ओ छौड़ा भागल अपना। तब एकर हुनकर वाला छै, से पहिले कहू। तब आब तेसर वाला हेतै, चारिम वाला हेतै, अहूँ घरमे मौगी नहि रहत, ओ भागि जेतै। ई सब कहबै कालू बौआके जे जे सुनतै ने तऽ ओकरासँ दिल टूटतै, बुझलियै? एहन ई मौगी छै। हाँ। दवाई पर चट्टा हमर जाइ छै। तब जाइ छै। हे, हम भेलै जाइ छी हमरा कनिया, कहलखिन। बुझलियै? सुनू ने, हम जाइ ठीक छी। छै। कनि समझा बुझा कऽ कहबै जे कहुना ई मौगी सब दिल टूटतै, आ अहूँ कोनो ओझो भक्ता करू, बुझलियै? ठीक छै। हँ। ठीक है, कह। देखिए कनी जा ए, अहाँके नाम है लाली? हाँ, की हैं? बात? की बात, हमरा तऽ गाँवमे लोक चले नहि दे। की गाँव करम मे? अहाँ करै छियै, बताउ। हम कोन करम करै हैं? छी? घर वाला है बाहर। हाँ। अहाँ गुल खिलबै छियै तऽ शर्म आर नहि है कोनो कतरमे? तो ओहिमे अहाँके कोन दिक्कत? हैं? हमरा बेटा कलुआ के जे फंसा लेलियै। ना, कल, कलुआ बच्चा नहीं रहै। हाँ। जो ओकरा हम फंसा लेली चॉकलेट आ बिस्कुट देखा के। ओ बच्चा नहि तऽ कथी है? बुझली? हैं? अहाँ तऽ सात घर मुँह मारै छियै, कम से कम एको घर तऽ बकैस दितियै। ए, अपना के देखू गा हम ना। अपना की देखिए? अपना के देखू गा हैं? ना। अहाँ बुझल हमर शादी भेल है, हैं? घर वाला है। अपना के ओ नहि छोड़ा के देखतै। शादी भेल है, ओकरो घर वाली है, तब अहाँ केना ओकरा देह से जड़ी सुखा देली? अब ओकरा घर वाली छी कि नहि छै, हमरा ओहिसँ कोनो माने मतलब नहि है। आँय, लेकिन हम यदि ओकरा से प्रेम करै छी तऽ ओहो हमरा से करै छै ने। ऐसन तऽ नहि छै कि हम असगरे ओकरा पाछा ई पाछा प्रेम लागल नहीं छी। होए है, शादीशुदा प्रेम करे है। ए, कुमार नहीं छी, कुमार छोड़ा नहीं है। प्रेम तऽ हैं? तते आगा हमर दुनू के बढ़ि गेल छै जे ई बीच में तऽ भगवानो आके कहै छै जे हमरा दुनू के नहि जुदा कऽ सकै हैं? छी। बाप में बुझत नहीं तऽ कांध पर लाठी दक आ चापि के मारि दे तऽ खत्म। जब अहाँ से हमरा डर बुझलियै? नहीं है, जब अहाँ से हमरा डर नहीं है, तऽ ओहि मर्दबा के ए, ओहि मर्दबा के हम तऽ अखन चापा चढ़ा के बुझियौ मारि कि देब, छोड़िए राता देने रुपया पचा छी। देब। अहाँ की बुझा पड़े है? आ बहुत जल्दी बुझि आ गेलियै? रहल छी, बहुत जल्दी आ रहल छी सुनलियै? घर में। बहुत जल्दी नहीं, सुधर समझ जाओ, अपना घर वाला हमरा बुला लियो। अंगुरी नहीं देखा आने सकै जाओ छी। बाहर अपन घर बेटा वाला लाओ। जन्मेने छी अहाँ, फेर हम बेटा कहि से देली जे मतलब कहै छी रखू। कहि देलियै। घर वाला फोन करू, जाओ घर वाला साथे। ए, हमरा घर में घर ते सकै वाला छी। साथे। घर वाला साथे। आब घर वाला 10 हमर गो कलुआ यार रहतै। भतार रखै है आ लाजे ने कलुआ कोनो गत्तर में है। 10 गो किया रखिए? कलुआ हमर छी आ रिश्ता में हमर नहीं, नहीं, ससुर लागब बस, अहाँ। लाज तो होबे। कतेक हम बोली सुनैत रहू, आइ 9 6 कहिए दे आबे है तऽ आब रहल नहीं। ये हमर माथ पहिने से खराब यऽ। आ देखियौ अहाँके की भेल, माथ तक हमर खराब है, बीपी हमर है, अहाँके की भेल? अहाँके बाप भेटल छलै रस्तामे। टोक देने होत, कहि टोक देने होत देने हमरा है कि बारेमे। हमरा से तेते तू तुमे में कलकैया, तेते झगड़ा केलक, तऽ हमहूँ गुस्सामे सब बात कहि देलियै। हँ तऽ बुढ़वा के बात के आँय? रोक नहि मानू, बुझलियै? रोक किया मानबै? हमरा अहाँ जहिया किछो कहबै तहिया ने हमरा दिक्कत होतै। तऽ हम कुछ हमरा कहबे एखन नहि कोनो करब। हम दिक्कत तऽ कहै छी कि गाँव घर में हमरो लोक चले नहि दै, लेकिन- केना पता चलि गेलै ताहि लए हम गाँव घर के लोग के आइ निकाल पता चलही के छलै है, आ चलियो गेलै से नीके भेलै। कोई टेंशन नहि। बुढ़बो जानिए गेलै। आब जे छी से हम ई घर छोड़ऽ चाहै छी। छोड़ऽ चाहै छियै? हँ। हमरा ये न अहाँके घरमे, मतलब ओहि मर्दबाके घर छोड़बै तब ने अहाँके यहाँ आयब। आ, ई भेलै ने खुशी के बात। हम तऽ इएह बात कहै वाला छली हाँ। कि आब जे भेलै से तऽ भेबे केलै, आब हमर कनिया बनि के हमरा घर चली, देखाबै के है कि हमरा बहू के आँखि पर जे पट्टी बान्हल है आ पूरा समाज के जे पट्टी बान्हल है कि प्यार मोहब्बत सुनै छी अहाँ तऽ अंड संड जे बजे है, हाँ, कहै छी सबके मुंह पर जे पानी फेर एकर देबै। धंधे इहे छी, एकर पेशे इहे छी। हाँ, हमरा तऽ हम अहाँ जब एक होबै ने, जब हमरा अगना जेबै, हमर घर वाली बनि के रहबै, तब लोग के पता आइ चलतै बच्चा कि दिया की कलुआ- कहैत रहलै, फुचका छौड़ा, हाँ, ककरा ने ककरा से जन्मा के ले आयल छी। ये ओहि सार के तऽ नाम नहि लिअ। आँय? ओ तऽ तेहन तेहन हमरा बारे में, अहाँ के बारे में कहै छल ने कि मोन छल वही कंठ दाबि के मारि दै छै छौड़ा के। अहाँ तऽ हमरा बुझै छियै ने। तब न ये अहाँ खातिर तऽ हम दुनिया में आगि लगा देबै। हाँ, तऽ अखने टेंशन लेके नहीं चलू लेके हमरा। अखनी के इएह वक्त में चलू, आउ चलू। चल।